महीनमा एलै साली खेला होली फागुन के महीनमा एलै साली खेला होली डाल देबा साली पूरा रंगा बाहो आई भी चाई देबा चोली डाल देबा साली पूरा रंगा बाहो आई भी चाई देबा चोली जीजा पूरा रंगा बाहो एलै फागुन के महीनावा सारा रा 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 जगीरा सारा रा रा सारा रा रा सारा रा रा सारा रा रा छोटका आलू बड़का आलू आलू रे आलू छोटका आलू छोटका आलू बड़का आलू आलू रे आलू अब पेट में का बउआ बोले बाबू रे बाबू सारा रा रा सारा रा रा सारा रा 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 जगीरा सारा रा रा हुक्का करे गुरु गुरु श्री राम के मजा ले हुक्का करे गुरु गुरु श्री राम के मजा ले असाली करे छट छट पटक के मजा ले सारा रा रा सारा रा रा सारा रा रा जगीरा सारा रा रा तू कांदू दूधू नीचाय तू कांदू दूधू नीचाय साली के दाग उठा के बजाय बोला हाय रे हाय रे हाय सारा रा रा सारा रा रा सारा रा रा बात पता बात पता मुंह से नहीं आई आज के पता बात के पता मुंह से नहीं आई अब घुस गेल दिन में अब घुस बोला हाय जीजा कते मन लग रहल है यो बहुत नीक हमरा लागि के रहल। होली में या बड़ा मन लग रहल है। अरे बाप रे बाप हमरा तऽ उहो से बेसी मन खुश या एहि दुआरे कई कि यहाँ एते दिन साड़ी पहिरे चलो अपना घर पर मतलब सारू के घर पर हाँ आइ जे लहंगा चोली पहिर के एलियै अच्छा। बाप रे मन तऽ गदगद भऽ गेल अरे वाह हाँ तो बात पता या साली जी किया जीजा जी आइ पूरा यहाँ कुमारि के फीलिंग हमरा दऽ रहल छी अच्छा हाँ अरे वाह अरे बियाह भेला के बावजूदो हाँ। अहाँ एकदम पूरा टॉप लागि रहल छी लहंगा चोली में अरे वाह हाँ सारू की लेते मजा बाप के यलुआ असली मजा तऽ यहाँ हमरा दऽ रहल छी होली के दिन छै रहबाक चाही गाँव में आ से भाई के सारू भाई के लऽ के चलि गेल हमरा कनिया के आ सारू के भाई के केना हिम्मत भेलै से नहि छै ओ अपने बुझि रहल यऽ भाई के हम बड़ चालू छी भाई के एहन होली के दिन में भाई के हमरा नहि शौक छलै रंग बिरंग के बनैती तऽ हमरा कनिया आ से भाई के उठा के लऽ गेल जबरदस्ती ओहो भाई के कनिया के जबै तब का पता हम चलेबै खेलैमे बड़ मोन लागै छै ने घर पर हमरा अथी लागै छै ओकरा जा रहल छै सारुओ के ततने जहारबै आ तब पता चलतै जते उ बुझि रहल यऽ से नहि ने बुझौ होली के दिन हम के अपने भाई के खाय लेबै तरसि रहल छी आ से भाई के कनिया हमर चलि गेल अब हम भाई के बौआयल फिरू खाय सब दुआरे अपने हम केना बनायब आ से छोड़ि के हमरा भाई के चलि गेल एकरा तऽ बता देबै सारू के तखने बेइज्जती करबै तब फेर कथी लए नहि मात नहि उठा उठा पटकलू सारू के तऽ फेर कथी लए बाप रे एते हिम्मत भऽ गेल हमरा सारू के एकरा छोड़बै नहि जेना हमरा बेइज्जती करैया। साली जी मुर्गा ले आए हैं। हाँ जीजा जी, जीजा जी, हाँ। अरे वाह, क्या गल चला। मुर्गा लाए लिए, मुर्गा लाए लिए। अच्छा। हाँ, मुर्गा बनाएंगे, होली मनाएंगे, होली में मुर्गा कटेगा साली जी इस बार चोली फटेगा, होली में मुर्गा कटेगा साली जी इस बार चोली। ये बात अहाँ के हमरा नहीं निक लगे, चोली क्या फटते ये बात। मजाक के लिए, अरे होली में चोली ने फटते रा की हेती। दूर जा खलक हम नहीं फाड़ा देब। अरे यखन विलम्ब करे के कोनो जरूरत मुर्गा लगे, हां जल्दी सन बर्तन लाओ आ मुर्गा खाक सन बनाओ। अच्छा कहां देखो देखो त देखो त लाओ तकनी यार यमहर लाओ यमहर लाओ पहिले चलो। खोलू खोलू के दैया आइ कखन से टुप से चल गेलै टुप से लक चलि एलियै। आब दुनू जीजा साली बनेबै मुर्गा मन से खेबै होली धम गिज्जर बनतै गिज्जर मनबै के छै। पाला गे my गे कते सुंदर है यार लेग पीस है लेग पीस है लेग पीस दुनू जीजा साली खेबै लेग पीस। हाय साली जी हां जीजा कहे कि सारुओ का फोन आया था ना? नहीं नहीं आया था ना। अरे फोन कथी से करती मोबाइल तो हम ही लोग चलाल छी। तब तो बढ़िया जगह धमगिजरी होली खेले के छै मुर्गा खा के तकर बाद बढ़िया जगह धमगिजरी होली जहां तहां रंग लगावे के छै हमरा। हां हां अरे ऊपर से लके नीचा तक कहलो की मुर्गा तो बनबे करते चलू ना घर में। देखो देखो होली खेले ली यहाँ बहुत है ठीक है ना घर तर के बात हम नहीं करू कनी पानि लके पानि पहिले धोले छी धाइ देबै। अच्छा ठीक जल्दी से लके आओ फटाक से धो के चटाक से चढ़ा देबै हम। गे दैया आइ बुझे चिकन आइबे गेले। अरे बाप रे देखा धाइ दिना बनबै छी आ तब एकरा दुनू जीजा साली मिल के खेबै गे। हां जीजा जी पानि लऽ आइए राखू ना तो राखू ना पानि ला ना लीजिए लीजिए। अब धरो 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 हाँ लीजिए धो ले छियै धाई दबर जाके बना ले छियै। बढ़िया से बनाइएगा टेस्टी बनाइएगा। अरे हमरा हाथ के जे खेबै त अंगूर चटते रह जेबै। हां साली जी की जीजा जी एगो बात अहाँ के पता है की एमहर कनी ई ठीक करू कनी सोच करू ना कैला मन होइया कि एहि पर मूड़ी राखि के भोकासी पहिर के कानू नहीं बम फाड़ कनबे किया यो होली के दिन में आय ओ हमरा सीना पर सर कबक जो नहीं निकल है अहाँ के की बताबू अहाँ के हमर कनिया यानी कि अहाँ के बहिन हां आहे जका सीख ली धम धूसरी हां भुट्टे खाटे हां सेम एकेटा छलै ओकरा में दिक्कत त नाक कनी हल्का पीचल छलै बुझलियै। अनैते जहाँ पे अहाँ बैठल छियै तहाँ पे हमर कनिया बैसल रहै छलै। अतऽ जतऽ हम बैसल छियै ओतऽ हम मुर्गा काटै छलियै। अच्छा होली में मुर्गा कटेगा साली जी इस बार चोली फटेगा नहीं मतलब बहू के कहै छलियै बहू जी चोली फटेगा बाग ई बात कहै छलियै। अब कते खुशी खुशी मनबै छलियै लेकिन औजका होली में अहाँ जे चलि एलहुँ बुझियौ सब गम के बिसरि के खाली अहाँ हमरा जिंदगी में खुशी खुशी आबि गेल। हाँ और ओनाहिते भी एबै कोना नहि आँय साली तऽ आधी घरवाली होइ छै ना। अहाँ हमरा बहू के एको राति याद नहीं आबैया। अच्छा जखन से यहाँ एलियै। हाँ तऽ मुँह कान फुलाउ ने कानो खीजू ने चलू फटाक से चिकन बनाबै छी दुनू जीजा साली खाइ छी। चलू तऽ बिसरि गेली बिसरि गेली चल चल भर दू ने यार ये रुको ना ये रुको तू अरे बहिनी ने तब से अब रंग खेलला ने आय आ तू गौआ सबसे खेलबा गे सरा रा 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 जगी जी सरा रा आप देखियो कते निमन लगे छै लगाओ लगाओ औरो अब जब हमरा जो ने खेलले त हमहु लगाबी। हां लगाओ ना रे आई होली है हैप्पी होली राजा जी। हां हैप्पी होली पूरा मानो होली है सरा रा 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 जगी जी सरा रा रा गांव में हरियाली छा गेले है हरियाली छा गेले। अरे उ चुना नलबा नहीं छौ। हां ओकर साइर एले हन बाप रे झक्कास है ई ने पता लागे है कि कुमार है कि विवाह है भेल है कर सुन ना एकदम लहंगा चोली पे एकदम पटाखा लागे है पटाखा। काका तू बूढ़ भ गेला बूढ़ में ई काज सब करे छ हैं हमरा पते ने तोरा केना पता चल गेला। रे बौआ बूढ़ तो हम भये गेलिए हन मां अंदर से अखनो हम जवान छिए दिल हमर धक धक करे धक धक करे बूढ़ नहीं कह नहीं कह अखन तो हम बुझलिए चुप ना बुझलिए। काका की विचार हां की विचार चल ना खेले छी रंग विचार की होते लेकिन हमर घर वाली जा देते है जाको ना नहीं देते रे। हैं घर वाले कहीं घरे में रहता है। चल अपना सब खेले छी। ये सुनै छियै ये। हां कथी ए कहली कि हम आबै छी काका संगे होली खेल के। कता त आइ होली के दिन कतौ नहीं जनाइ होइत। किया किया घरे ना बनमी छे खाइ पियब आ सुतब। कतौ नहीं बारा निकलु आइ। खाइ बेर में आबि जेबै ने कैला हम। ए कनिया नहीं जाने। ए सारा रा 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 कनिया के मम्मी है बारा छी। कन्या के मम्मी है भाड़ा छी ना। अब बुढ़वा के देखे हो जाए बिहार बोल हाय रे हाय रे हाय। सारा रा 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 बुढ़वा बन भगले आनी उन बन को दी छी। ए होली है अब होली दिन में नहीं जेबे काका से न काका बुरा मान जेते। जानी हम बुरा नहीं मानबै चल जबी त। फिर अहाँ से खोललिए न अखन खेललिए। हां हां अहाँ बनो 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 मौस बनो न जल्दी काका चल। ए रा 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 कुछ होती तो हमरा फसाती सब मिल के। साली जी। हां जीजाजी बढ़िया एकदम भूजन द का कड़क के बनाओ वहां। हां यो काली की एक बेर जे बना देब ना त उंगली चाट चाट के खाए। अरे उहा चाहे छियै। अरे अपनो उंगली चाटिए आ सालियों के उंगली चाटिए। हां हां ओनाइते भी जते हमरा हाथ के खाए के है जते हमरा साथे रंग खेले के है सबटा अहाँ आइए क लिअ। अरे हां किया कि हम त कल चल जेब। देखियो जाय के बात कहै छी त हमरा दिल पर जेना लागैया कि कोई पत्थर राख के कस के बजा देला। अच्छा हां से किया से किया? आयो हम दोसर के कन्या छे त की जेबै ने त हम सब दिन अही ल रहब। अहाँ के कन्या थोड़ी ने छे। अरे हम त चाहै छी जिंदगी भरि यहाँ हमरे नंग रहू। अच्छा हमरा कोनो तरह के कसर नहीं हुआ। नहीं यो जीजाजी हमरा त काल्हि जाय पड़तै। देखियो देखियो जाय के बात कहै छी त एगो बात याद आबि जाय। कथी? दर्द दिल के दबा दो कजाब। सुनै छियै ना? हां कहू ना। हो दर्द दिल के दबा दो कजाब और रोग एड्स के लगा के न जाए। सुनू साली हमर ऐ जीजा के कसम लब के टॉनिक पिया क न जाए। सुनू साली हमर ऐ जीजा के कसम लब के टॉनिक पिया क जाए। सुनै छियै ना? ऐ लब के टॉनिक पिया के हमरा जाए। अच्छा हाँ तब हमरा कोनो चीज के गम नहीं हेतै। अच्छा हाँ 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 खेला करा कहीं के न या बेसी बजे आ गई मारबाय। उचित बात कहलौं त यहाँ के झड़क बारला। हाँ अरे जिंदगी भर त यहाँ सारू नंगराबे करै छी। एक दिन जीजो नंगराबे त कनी लब के टॉनिक नहीं पिया सकै छियै। अरे उचित बात त ई है कि हम अपना हाथ से चिकन बनाबै छी दुनू जीजा साली बैठ के खायब। हां तकर बाद त साँझ में टेम्पू पकड़ा दे चल जेबै हम अपना सासुर। बुझलियै ना? किया कि हमरो त घर परिवार छै से के कहि के नहीं आयल छियै यौ। देखियो ओ तो होली खेल लेबै अत के होली भ गेलै दुनू जगह के होली खेल लेबै कते नीक लगतै। अरे एलौं हन त 2 दिन कम से कम त रहू। जिंदगी भर त अपना स्या नंग रहबे करबै। कम से कम जीजा नंग त 2 दिन रहू। अरे 2 दिन के बाद त चले जा। अते आबि गेली आई होली के दिन में यह बड़का बात बुझियो ने त होली के दिन में के की देखत जाय अपना घर वाली के। ई की बात बाजि रहल छी साली? सही त कहै छी। हां त जानबे करै छी हमर बहू मरि गेल या। अब बहू मरि गेल या त केकरा साथे होली के दिन? चुप रहू। वेरी वेरी दीदी के नाम लगा हमरा इमोशन ब्लैकमेल नहीं करू। हां नहीं। अरे चुप रहू। अरे जीजाजी हम अहाँ के दिल के बात बुझै छी। हम अही साथे होली खेलब और कुछ? मन खुश? मन खुश? मन खुश। अच्छा हां चा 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 ई सब कथा चले ले फड़की नहीं लागल छलै से ई सब घुस गेलै या ए ओह ए चुनाला निकला निकला निकला। अरे अपना साल के साथ में तू ही होली खेलबीहिन। चुनाला तोहर साले संग हम होली खेलबो। हाय हाय ओने का ओने का जा जा या चल निकला निकला। अरे बार चला हाय हमार साइड आले त तू सब होली खेलबा हमरा दुआरे आले। जीजाजी जनाते अहू जीजाजी लगै छै त वो सब जीजाजी न लगथिन। हां साली जी साली जी साली जी सरा रा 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 रा। हाय बड़कवा बहुत बड़का बड़की भऽ जेतू। कथी बड़का बड़की रे? हमर साइर आबै है त तू खेले ला आबै छी त नहीं कुछ आ तोरा साइर से खेल लेलिए त बड़का खराब रे। जीजाजी साली जी हम आपको कहे ना यहाँ पे बैठिए हम इन सब से फंस जाते हैं। देख भाई कनी रंग लगवा दे। नहीं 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 तू लगवा दे। तू लगवा दे हमरा जते रंग लगबै कहू तते लगा ले लेकिन हमरा साइड के तू नहीं लगा सकै छी। साइड के बात है ना दिल्ली में लाल किला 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 अरे दिल्ली में लाल किला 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 निमन बताल मेरे दरभंगा जिला बोला हाय रे हाय रे हाय सारा रा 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 हाय सारा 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 निकल हम अपना शौक है जानू हम अपना साइड की तोरा आर के शौक है रे बात कर साली जी आके जी आके जी छड़ा मर्दाबा के देखै छी त छट सिनी। अरे होली के दिन छै त रंग खेलै छै त की बड़का हां हमरा साथे रंग खेलबै कि छड़ा आर साथे खेलबै ई बुढ़वा देखे त सारा रा रा सारा रा रा सारा रा रा तू तू जब दूर के हड्डी सोझे छिटक जेता कतौ से। अरे बउआ ले जेता बानर के हड्डी। पुराना घी पीने छिए अभी हम क्या गो के ने मुंह में दांत नहीं पेट में हाथ में आ चल रहा हो रे बउआ रे रे हमर पति है चना है जब हम चबेबै। अरे मौगी है ना मजा त लेबै अभी ताकत है के। हां बड़ ताकत है हमरा खेल हट निकाल देख चुना निकाल बउआ अगर नहीं खेला देबी मार चौसा बहुत बुरा है तू। आइ हमर बहू त मरल छले कहाँ भेलो तू अपना साइल के यान के कनी हमरा अंगना में the दैते ओकरा साथे होली खेलतौ। पिछला बार होली में खेला दे रहियो ने पिछला बार होली में एई बार तोहर साइल आयल हो त खेला दे रहा। नहीं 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 खेला देबी त बहुत बुरा है तो देख लिए नहीं खेले देबो बहुते बुरा है तू तोरा सब से हम डराय वाला छी बांग्ला खेले बहुते बुरा बात है त मारा त मारे सज क दे काका मलकुआ ओते त कुत्तो के नहीं लोग बाहर भगवे है तते अपनो के भगा देलके ओते बड़का टेंशन नहीं ले बउआ टेंशन नहीं ले बुझली ना। देखी आगे आगे करे छिए की एकरा आगे के थाली हम केना के छीन लै छिए। हमरे नाम है मंसका झुनझुन वाला। जीजा ये मारा घर में किया अहो लेकिन एक नंबर के छी छड़ा मर्दाबा के देखै छी त अहो उनके लगै छी। अरे त होली के दिन छै त होली खेलबो त की होली के दिन छै त की भ गेलै अहाँ के हम अपना सुखे आनलौ कि गौवा के सुखे आनलौ बात करैया सारू से चोरा के यहाँ के आनलौ एहि दुआरे कि हम जीजा साली खेलब होली आ जा कि छड़ा मर्दाबा के देखै जा जा के केवार किया बंद कर देलियै। अहाँ बैठू बैठू घर से बाहर नहीं निकले जाब अहाँ के बुझलौ कि नहीं छोड़ू जब भेले से भेले आओ अरे आओ कहीं देख देख मुंह के आहा देखियो एगो बात अहाँ के कहै छी कथी गांव घर के लोग सब पीने खेने है बड्डे बुझलियै ओकरा आर लग जाय के अहाँ उमकै लगै छियै आ उ कुछ कह देतै त हम की जवाब देबै सारू के डर लगैया। एक त सारू से चोरा के अहाँ के आनलौ आ ओनाहितो तो कुछ भ जायत अहाँ के त हम कोन कतौ भ के रहब कतौ भ के नहीं रहब अहाँ के यहाँ अब जस जोड़ देत हमरा सारू। अच्छा ठीक छै अहाँ के यहाँ मना के भरि दिन घरे में रहो कोई बात नहीं भरि दुपहरिया घरे रहै छै त साँझ वाला टेम्पू पकड़ा दे। देखियो देखियो साली जी एहन बात नहीं छै। अरे दुपहरिया भरि की अहाँ के जतेक रंग खेले के हैत हमरा साथे खेलू ना लेकिन गौआ आर के साथे खेलबै नहीं बुझै छियै गौआ सब एक नंबर के बैठुल्ला सब या की कहू अहाँके एते दिन हमरा बहुत अहाँ तऽ जानबे करै छी हमर बहू मरल है आँय गौआ सबके कहाँ भेलै अगर बहू मरल नहीं तऽ अपन बहू के कनि दइए अगर अंगना में कऽ धऽ के मारबे करत नहीं तें ने हमहूँ कहै छी ताहि दुआरे कहै छी हम अहाँके हम अपना सुखे आनलहुँ अहाँ कऽ धऽ के हमरा खिबै दू खियाउ आ भरि गाँवके छौड़ा मर्दाबा अयतै ओकरा साथे होली नहीं खेलू बुझलियै कि नहीं। ठीक छै अहाँ आब नहीं मुँह फुलाउ नहीं नहीं मुँह फुलैयो नहीं नहीं फुलेबै जाओ ए सुनू ना अहाँ कथी ये हम अपना साधु के देखबै छिए ये से ना हम गैर दाबि देलहुँ त फेर कथी के भेलियै अपने हम से साधु। सारू केकर सारू यो चुना लाल के। चुना लाल के सारू हां अच्छा अहाँ सब के छिए यो हम सब इएह गौवा के छिए गौवारिये छिए। हां इएह गांव हमर घर भेलै यो सरकार। ओ की कहू की भेल हमरा कन्या के जे साधु बज आइ लेलक। ओहो वही अहीं के कनिया छ पियर का फराक वाली तो भैया साड़ी पहिरै छलै यौ। नहीं यौ, उ त लहंगा चोली पहनने यौ। अरे तुरी के। हां यौ, सारू के भाई के लहंगा चोली पहिरा के आ ओकरे सने एकदम रग राम रगरा रंग रंग खेल रहल या। देखियौ सारू के आब एक की कर छै नै गेल फाड़ के मारू त फेर। हां हां जाओ काका बौआ, आब त गेलै एकर सारू। सारू सारू यौ देखो छपिए न करे तो आवाज है। साली जी साली जी एकदम चिपक के। अरे बाप रे, पेट में बघा लगे हंसते हंसते। ओह पेट में बघा लागे त की भ गेलै? आय मुर्गा बनले बघा के तोरा देबै की? कलिया में धक्का लगैया तो चिपक या सारू, जाओ सारू। बाप रे बाप, ये सब हो छै यौ। सीधा गैर फाड़ के पीछे पीछे गर्दा छोड़ा देबै। सारू अहाँ के आबि गेलियै, बेर कोहले के आबि गेलियै। होली मुबारक हो सारू। टेम्पू पकड़ के अहाँ के साड़ी पहिरै छलै कि लहंगा किया पहिरलियै? ई लहंगा उ जी कहने रहे कि होली में साली लहंगा पहन के आयल दुआरे। अकर बात मानबै सारू के? हम किछ नै। अहाँ त हमर छी ना, से के हमर मोजर कहाँ देने छी अहाँ? बेर कोहल आबि गेल होली के दिन में। काका घर होल है एकदम। फिर काय वाला अहाँ काज करै छी? कना आबि गेलियै जबरदस्ती उठा के? अरे होली होली के दिन छै यौ, ते दुआरे है त गाँव में रहबाक चाही यौ। हम सब नै रहे होली मनेबै। अहाँ त जानते छी ना होली नै ते दुआरे चलि एलियै। एक्चुअली में हम नै खेल छी अपना कन्या साथे होली। अहाँ त जानबे करै छी कि हमर बहू नै आइ दुनिया में, बहू त चलि गेल चित्रा के झटक में। अब खेलबै त केकरा साथे खेलबै होली? हमरा बहू के उठा लेबियौ जबरदस्ती। देखिए देखिए जबरदस्ती फेर जा के हमरा लग बात हां सका दै छी। हैप्पी होली सारू, हैप्पी होली। सीधा पाइ के दे हैप्पी हैप्पी होली करब त मार बाई केना मार बाई। गर्दन छोड़ू ना, गर्दन छोड़ू ना। की कहै छी अहाँ? कहलहुँ ओकरा और के लड़ दियौ ना, चलू ना अहाँके गाँव घुमा दै छी। गाँव? की माय आइ होली के दिन में गाँव घुमेबै? बड़ा मन लागत। अरे मजा त खूब एतै। डीजे बजा मन लागत, चलू ना। जोगीरा हम केला खर्ची त पहिले ने कहै के चाही। आउ आउ अरे एक आदमी के लड़ दियौ, चल अपना सब चल चल चल। देख देख सारू, देखियो देखियो बेसी बात त आइ आइ देखियो होली के दिन में बड़का बड़की कऽ लेब। हमहू कऽ लेब, लड़ाई लड़ाइए करबै त कऽ लेब। लड़ाइए करबै फैल जाइए। की बुझै अहाँके बहू आइ बियाह भेल त अहाँके बहू है। आ एते दिन कुमार जे हमर सैर छलै तब तक त हमरे लग रहै छलै यौ। यौ कोई नहीं बचत। साली जी से कह दै साली जी बचाओ ना ये साली जी देखा साली जी मार बाई कहाँ चलि गेलै साली जी? साली जी साली जी ये मार बाई यौ सारू से देखे कहाँ गेलै यौ? सब दी अहाँ के करबे त भाई भाई हमर का कथी करबै सब की अरे भगबे लिए कतौ। हट वही घर में है साली जी। साली जी साली जी त कतौ नै नजर आबै है चौकी तर में। साली जी कतौ नै छियै। ई मर्दावा कहाँ गेली से नहीं जान। ये चुनालाल बुआ छियै की? ये हमर मर्दावा के देखलियै? मारे भाई हम अपने टेंशन में अपन अथी छी तबाह भेल छी, अहाँ अपना सिया के टेंशन में तबाह ये बौआ हमर सिया जाय हम कहले नहीं जो कतू खा पी घर न रह आ से देखियो ना मनसुखा बुढ़वा जे छलिया से हमर साइकिल लऽ के चलि गेलै कहाँ कतौ, हम कतू खोजी छी नहीं भेटी छै। मनसुखा बुढ़वा? हाँ ये अहाँ के से मनसुखा बुढ़वा एक बेर आयलो छलै हमरा अंगना बुझलियै, हमरा साइड के रंग लगबै ले, लेकिन हम ओकरा रंग नहीं लगबै देलियै। कतौ गेला से देखलिया? ये हम त बेला देलियै, कहलियै जा जा हमरा ओतऽ नहीं लगाबऽ। दया के दया मर्दवा पीने देखियौ न हमर खोजू ना कतू होती नहीं होती के दया के दया कथी करिया हम सबके से हाल छै। मारबाई एकर से हरा गेलै हमर साइर हरा गेलै हमर बहू हरा गेलै। आखिर हमर साइर गेलै त गेलै कतऽ? हमरा से ने कहे तोरा से कहे मालूम किया पता नहीं हो एगा भांग जे खुएली है ना चढ़ गेले है हमरा से कहे है के एक बेर हमरा कह अच्छा किसी धीरे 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 हमें मिला बढ़िया से एकरा से पहिले रंग आब की करू की करू हमर पैजामा फाड़ि देलौ एते हमरा दुनू सारू के एकदम बोदरा बोदरा क देलौ त फाड़ू नै त थोरू के बुझै छी उठू उठू आब उंगरा उंगरा भराओ उठू न आब क्या कथा आब कथा देवर जी देवर जी देवर जी देवर जी देवर जी तोर के बुझै छी आप की बुझै छी देवर जी भ गेलै होली नहीं नहीं अखन नहीं भेलै अखन कुछ नहीं भेलै अखन कुछ नहीं भेलै आइए के देखियौ देखियौ अरे हमर बोलो फटली त कुछ आ यहाँ के फट जात मार बाय की भले तोरी बाय आब न भेलै आब हो गेली ना अब हमरा साइड के खोजे दिया नहीं चलू हमरा फोन मार के खोजू लाओ सारू मार बाय ओरो बाय बाय मार सारू अब खोजे तोरी बहिनी औ के फट करिया पूरा भीख मंगा जका हमरा बना देलक। चलू सारू यौ चलू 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 भैया हन होली में देखने चलो मौगी सब सनाई क्या रे बाय सनाई गेलै कि अपनो सबसे बेसी सनकल छै। एक त साइर हमर हरा गेल ओकरा खोजे में तबाह भेल छै आ एने मौगी सब भाई उदाम भ गेलै भाई जेना लागे मर्दाबा से बेसी पी लेने मौगिए सब केना करे नहीं उड़ रहल छै। देखिए पूरा फाड़ देलक पैजामो का फाड़ देलक कुर्तो का फाड़ देलक। बाप रे बाप आखिर साली जी कतऽ गेलै से नहीं कही। साली जी छियै ये साली जी झूला झूला आई झूला। अरे तोरी बड़ी या त कहा झूला। हाय भाई होली सियाल सियाल अरे चुना ला हमर राजा के हमर राजा के चलो चलू अपना श्याम के घर जाओ जाओ सारू जनैते हम न सही सलामत नहीं ते अहाँ के हाथ हम धरा देलौ अब लके जाओ लके जाओ बाप रे बाप ये ना जवान का साला का पूर्वो सब बेहाल भ गेलै आई बेकारे आई लेलौ होली के दिन में गाछी घुमाए घुमाए हाय गाछी घुमाए आहे घुमि रहल छी गाछी का केत के ठामे के ठाम होई धरती चले है मना होली मर बहिन चल सारू सारू पहुंचा दियो न त पकड़ ले प्लेन उड़ते उड़ा उड़बा प्लेन का छै बाप के आलुआ पर से प्लेन एतै हे भगवान भाई कोन दुर्मतिया लागल जे साइड के ल एलौ यौ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की देखै छै बाप के यल हुआ हाय यौ कोन दुर्मतिया हमरा लागल जे साइड के उठा के ल एलौ सारू गाँव से हाय आइ देखियौ जवान का त जवान का बुढ़बो आइ होली के दिन में बेहाल भेल छै हाय बेमत भेल छै अब बुझियौ साइड हमरा भरि गाँव के लोक सब देखियौ एकरा भांग खुआ के एकरा साथे होली खेलक हाय यौ सब काज करब अनदिना आना अब साइड सबके लेकिन होली के दिन में साइड सबके नहीं आना नहीं तो आईना गंजना हो साइड सबके कह दे जेना कि हमरा साइड के कह देलक बुरा न मानो होली